कोई ककरो सन छै हमरा की करबै। ई रामलाल हमरा टेंशन देलकै ने तऽ कुला हम नहि ढुकतियै या हमरा टेंशन रामलाल। ले कथी भेल? भेलै कि नहि दियौ ने ताबे किनियो कका। कहाँ भेल से देखै सिझलो नहि छै काचे का देबै खैला। आ ओहिमे कथी छै? ओहिमे कथी छै भुतला भात छै की भेल अहाँ कैसे? तऽ दही ने कनियो कका ताबा। देखै छी करछु करछु ले कखन मारो। दही न हम अपना ला भुजि के राखने छी खाय के। करुआ पाना छी धिया पुते ने तू कतऽ सगी? जन्मेलियै तऽ सोरे सोर किया कहै छी दुइये टा चाही हमरा तऽ कहै नहि हमरा ढेरी के चाही सोरे के सोर तऽ दियौ ने कर कर के खाय बना बना। जनमल छै अपना भागा कर्म मुरे के लोग दरी खूने छै। तऽ अहाँ तऽ दरिये खुलली तब ने तऽ सोरे के सोर जन्मेलियै देखियौ तऽ। थाबा दियौ ने कनिया काका फुसला दियौ ने। नहि दै छियै हम फुसला। बुआरी भूखो लगल छौ तऽ रह कनिया कला देखै छी ने मैच छौ कि सतमे था ने बेटी। बात के बिरा कपार में लिखल करबो की कपार जरुआ दे ला तऽ दै छियौ। कनिया के बेटी चहटगर के जे दुआरे तोरा दै मोह लगै छै। अपना ला भुजली प्याज नून तेल दए के मरचाई दए के ना के बाटी ला ले भात को देखो को ले बुआ सब कपार में हमर सटल दे कनि के और ले ले देखो हमरो भूख लागि गेल या कनि देखी ने छनिए छनी मारबे धिया पुता संग इहो धिया पुता बनै छै। ले के के दई हम भात दे तब ते खेबै। हां गरमे खाइ ओइ देखे के केन जुरे को खाइ ने के जो निकला तो नून छै कि ने खाइ न को तब को देखी बुआ रे तब को तोर को को ओइ को और दे चुको देखो देखो खाइ ना गे को तब को एले तब ले गे खा ले बुआ रे सब के खा ले तखन सब ने ठीक पर जरुआ सब ने धिया कहै छै ककोड़वा बियान ककोड़वा खा हले देखो तोर नीक लगै छौ ने। हम की करबै तऽ खाइ ना ककोड़वा बियान ककोड़वा खा रामलाल। ई सात सात टा जे जनमेलही खाइ अपनो अखनी खा देबै टौआइ छी। देखो देखो सब हमरो ओइ थारी में गदियन कनि फेंक लै छी। भगवा ओ सेना लोल दे दे थारी में देब खाइला लोल दे दे अहाँ के ना जोर लगै छै कपर जरुआ दुइटा राखली अपना खातिर खाइला वो आब नहि खेबै ले ले दियौ तऽ खा दियौ। गे एकरो खा दे ओइ में गे एना घुसक कनि एकरो खा दे पाछू में टुक टुक ताकै छै। ए दई भात दई आटू थारू खा दई अपना खाया नहि भेटै तो के खाय छै के भूखल छै के पाछू में ओइ ना दही दही ओने रखने रही अपना भुज के कपर जरुआ धिया पुता के दही एक म्या हां रह दे एकटा के भूखलो रह दे हमरा संग खेतो। एकटा भूखले रह तऽ सब खाय छै उ बेरा हेहरू नहि होइ छै। हेरू होइ हेरू होइ तऽ बला ने खियाओ ने दही ने कनि और दही ने खाइला जो हम नहि खेबै हम अपने खाइ करै छी। जब तोर भीतरी एहन रहो तोर अस्तु तऽ कथी ले के जनमेलही। हां तऽ भीतरी एहन तै एते जनम गेलै ना मन में कल छपट अथी ते जनमतियै। ए कल छपट नहि रहौ तें जनमल कल छपन साँचे नहि छै। हमहूँ अपन खायब की तब ई दशा भोगै छी दुनू देखै छी ने दशा भोग केहन लगै छौ। आ बोरियो के देखी ने देखी ने धिया पुता भूखले छै अपना लग जगा के राखै छै। एकरा जल्दी जल्दी लारू नहि ये कनि अहूँ खा लियौ लियौ नहि खाबू आज केन खेतै कपर जरुआ के देखै छन्नी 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 नहि थारी दे बच्चा के खेतै नहि देबै हम खाइ दही बच्चा भूखले छै दही हाले खो खो तखन से बच्चा मुँह ताकै छै खो खो इहे अपना बना के खाय खो। जब अपना जानवर बच्चा दरा नै छै अनका जानवर पर दरा रहतौ गे। हां हां गे गाय तखनी सा की चाहिए देखै छी मारै छै देखै छी या आगे बैठ रह इतना छोड़ दे खिसियाल छै अखनी भूखाल छै बैठ छोड़म ना के अहाँ के मैं फेरो सोरे सोरे के जनमिया लेलकै एकटा भूखले एकटा पटा एकटा नेता कोनो चीज के सेखी नहीं राखना छै। की कहै छी तू कह दे हमरा बैठ नै तऽ बैठ ना अपना खाय लगे टुक टुक ताकै छी। काकी काकी गोर लगै छियौ। निके रहबा जुग जुग जी ठीक ठाक ने भैया गोर लगै छी। नमस्कार भौजी गोर लगै छी। निके रहू खुश रहू नै हमरा किछु उठाउ अखन गै ना कथी भेलै से देखै छी ना ई सब धिया पुता पेट के खा लेलक। गए हरा संगरी झलका देतौ गए ई सबटा भैया तोरे छिया यो अदर झलका देतौ गए धिया पुता उठ गए। कहै तऽ लाज होइ छै बुआ रे सबटा अपने छै कहले बैठ ना चुप जा बैठ जो भैया आले आले ना ना बैठा बैठा नहीं बैठा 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 नहीं बैठा दूर का बर्तन झाड़ के बैठा ना। आ तू बहुते दिन पे लिया हमरा अंगना। लावा लावा, धन्यवाद धन्यवाद। हम मुझे जे बुआ। हां भैया सबटा छोड़ा सके जाय छै स्कूल में नाम लिखे। तू कते दिन पर गेल सबके नाम लिखवेला जब। हां ले बैठ बैठ। छोड़ा सबके नाम लिखे त छौरी के घर में पठे बैठेते। हां भैया हां हां कहलिए तावा छोड़ा सके दै छै। हां आ पैसा टको कनी कमे छै ई तीनू टाका बाद में देबे पढ़ियो वाला नहीं भेल छै ना। हां पैसा का तावा कनी बकरी छै पाँच छै बुझली बुआ। हां भैया बकरी खोल के जाय छै ना। हां 2 पैसा बकरी 6000 बेच लै छियै। छोरा सबके कथि ला पढ़ेबो तकरो सबके बकरी चरा दी हन त। आब हम चुखो खो सब सटा कहलिए की। हां भैया आ देखै छी ने पैसा कड़ी के त अभावे छै मुल्क ध्यान ता लागली बुआ रे। हां भैया बैठ के खा। दू दू तीन तीन टाका पहिने तब पढ़ा दी त लाइन लगल रहते धीरे धीरे। हां तै दुआरे तब छोड़ा सके पढ़बै छै ई सदान के घर जेतो त ई सब लगानी लगा की की जा देख का घर जता देख ई त तोर सोच में गलती छिया बुझला। से कहियो छौरा के पढ़ेब ह बेटा के अपने घर में ओने जा कोपलाल का जो ओनी जो दिया ओनी जो ओनी जो ओने जो ना सब कपार सब। हां बेटा के पढ़ेब ह ने भैया एते भैया ए तू बैठ तू बैठ। बेटा के पढ़ेब ह त अपने टा घर इज्जत करता बुझला। आ बेटी के पढ़ेब ह कि ने त बुढ़ारी में तोरो सहारा हेता आ अपन जे घर में जे शिक्षा हेता से हेबे करता। आ जहिया जे बियाह हेतै त अपन ससुरो में जाके जे छै से बाल बच्चा के जे छै से पढ़ेतै लिखेतै शिक्षित बनेतै नीक आदमी बनेतै है ना तोरे नाम जस हेतै कि ना। आ ससुरार जाय त दुई घर आगा के ओकरो शिक्षित हेतै एकर शिक्षित से वो शिक्षित बनतै। अरे बाप रे जेना लगै छै इएह छै मास्टर ओकरा वजन दियो ये डॉक्टर बौआ के बात छै की सुनने नहीं छ जे जे घर के मतार जे छै शिक्षित रहै छै ओकर बच्चा सब जे छै से सब दिन शिक्षित रहै छै नीक होइ छै है ना बड़का आदमी बनै छै है ना। आ एकटा बात और हमरा मन में लागल छ तोरा कहै ले कहिया है ना दिक नहीं मानी है भैया भौजी अहूँ सुनू सुनै छी कहू ना। हां आ ई जे अते सोरे के सोरे छै से अहाँ सबके पढ़ैला पढ़बैला दिक्कत होइया कि नहीं होइया? अखन जे कहै छ पैसा नहीं छै बाबू बेटे के टाका पढ़ेबै है ना बेटी के नहीं पढ़ेबै ससुरे चलि जेतै त अतऽ चलि जेतै आँय एकरा जे छै से पढ़बैला दिक्कत होइ छै आँय आ कोनो जे बीमार पड़ि जेतऽ तऽ कतऽ से आनबह सबटा के आँय 25,000 टका खर्चा जे कान में जे टोपी लगेने छौ। हां तकरा निरमुनिया बीमारी धऽ लेने निमोनिया भेल छलै निरमुनिया। आब कह निमोनिया सन के एकटा छोट बीमारी से 25,000 तोरा जे छै से खर्चा लगले आब एकटा में 25,000 लगले आ 2-3 टा के लागि जतियै त केना हेतियै? सुमित काका के पैसा 25,000 ले लिए। हां 20,000 जोड़ के कहै छै मुल्का वाले रो एकटा बस्तर रे त नांगी नै छै। हां त तै दुआरे कहै छियै बच्चा जे छै ना से 2 टा तक रहै छै त ओकरा पढ़बै लिखै ला ओकरा लालन पालन करै ला ओकरा शिक्षा दीक्षा दै ला नीक होइ छै काल्हि जाके उ नमहर आदमी बनतऽ तोहर जे छै नाम रोशन करतऽ। भौजी सुनै छियै ने? हां सुनै छी बाबू। सब जे छै से बच्चा जे छै से एक बेर ढेरी के ढेरी करबै त नहि हेतै। सुनै छियै एकटा बात सोचैत रहियै कि एकटा बेटा भए जे फेर लगले बेटा हेतियै आ बेटा नहि भेलै बेटी भए गेलै। चुप रह ना दुनू संतान जे होइ छै ने बराबरे होइ छै बेटा से बेटी करै छै। हमरा छलियै ऑपरेशन करा ले ये। हां जाइ छलै ओतऽ से डर रहै छै घुरि के चलि आबै। कथी के डर होइ छै आइ काल्हि ऑपरेशन करा लेबै कहै छै नहीं नहीं बौआ जे जलमा ढेरी सोए के सोच हमरा धिया पता एखन तोरा कोन जरूरत छौ बौआ छै देखै छियै। आब देखियौ भौजी आब भैया त नहीं बुझलकै अहूँ जे छै से जैतियै हेल्थ पोस्ट अछि अहाँके गाम में नहीं जाय दैत रही ओतऽ डॉक्टर लग जाके सलाह करतियै दीदी सब रहै छै ओकरा से सलाह करतियै है ना त बहुते जे छै से अच्छा बंध्याकरण के सेवा सब छै। बुआ बौआ सोचे कहिया लेखी तू सरकारी नौकरी करै छी ने? हां भैया सरकारी नौकरी करै छी। कहाँ रहै छी बौआ बहुत दिन पर देखै छौ कतऽ नौकरी करै ए बड़ी दूर रहै छियो काकी बड़ी दूर 2 दिन लगै छौ जाइ ले ओलाङचुङ वाला बुझै छी ताप्लेजुङ जिला में नेपाल में लोग बाइ से सुनै छी। हां बड़ी दूर चलऽ पड़ै छै 2 दिन। अच्छा बुआ कनी चाय बना दे जो पी ले। नहीं नहीं भैया नहीं है हमरा आब जा दे विदा दे काकी गोर लगै छियो ए भौजी गोर लगै छी ध्यान में रखबै बात बच्चा सब के प्यार से कही ना निके रहो। जकाँ बजै छै कोइ तो हमरा अंगना टटाले। अच्छा बौआ पढ़ल लिखल नहि छी। ए लिया भौजी चैला लिया जाइ छी ला। नौकरी में की सब होइ छै कते पैसा दै छौ? भैया गोर लगै छिया। पानी पीबी? नहीं ठीक छै। नहीं नहीं ई नहीं पीबै छी हम सब ई सब है ना। ठीक है भैया भौजी गोर लगै छी। हां खुश रहू नीक रहू। काकी गोर लगै छियो त लिया जाइ छियो। ले ले बढ़िया से रह जाइ छी। हां हां काकी भाना आबैत रहिया ना हमरो भेंट करे ला आबिया कनि धिया पुता के कनि से राम लाल हमर सब खत्म हो जा। नहीं सब मिल ले खाइ जो देखै थरिया खाइ जो सब पटकै छै भरि घर जममे मिल जुल के रहबी तब न हेतै है ना। आब जे छै से घरे में झगड़ा करबी है ना। भौजियो छै भौजियो मिला जुला के रह पड़तै। भैया पर जे अते जे खिसिएबै त केना हेतै? भैया पर खिसिया छै बुआ देखै छी धिया पुता देख त हमर आब लागैया कि एकटा फीज हमर न आर चलि जेतै। नहीं नहीं तेना बौआ हमर रामलाल ओहने भए गेलै त इएह कोन रहे बुझक माथा के जे भरि घर के जनमे दाँत पड़ा के भए गेल एते। देखियो भौजी आ बच्चा सब छै भौजी। हां बौआ अहाँ सब जे छै ना भैया तोरो कहै छिया तू सब जे सब दिन झगड़ा करबह त डमहर भए के इएह सिखतै कि ने? ई धिया पुता सब जे छै से इएह सिखतै है ना। हम नहि करै छी। बच्चा के जे सिखेबै अहाँ जे करबै जेहन बोलबै तेहन सिखतै। एहि दुआरे नीक से करू। एना के जे पटक दै छियै बच्चा के जे छै खिसिया के झड़क के बोलैत रहै छियै तेना नहि बोलै लए। पढ़बै लए स्कूल पठाओ है ना। आब जे भेलै से तऽ भए गेलै। आइन्दा दिन से जे छै से कनि ध्यान दिह। हेते हेते हमरा घर के दरबार केलको बौआ। नहीं नहीं टेंशन नहीं ले ले जाइ छियो। हां जाओ भगवान नीक कर दियो कनि कनि क दियो पजरुआ दही काटि के ले दही काटि के हमर मुंह धोनावे छै हमहु खाय। हमरा धो धोआ धा कर हम जाइ छै अपन सुते। सब दिन खुआवे इतना तालमाल करे। दही कनि दिया या वाह या या दही कनि छ हम ने मुंह धोनावे छै जो धोई आगे जो दही जरुआ या ले या जय दिन से ईश्वर करे दिया बुदा बोले रामलाल के दशा भगवान कहियो नीक दिन जरूर एते एना किया कहिया ये तो रामलाल धोनावे जो धोना आगे जो खैया मुंह सूख गेल छो। अगर ला दिया बुदा या छिपा ले ले दे छो या फूक फूक के खैया झर कभी धिपले छी। एहिमे खो थारी नहि छै सटाइ के खो कतऽ से ओते थारी लाबै दूटा एकटा रहती तब न कपार तऽ जरल रहो। एहिमे खो सबटा एकेटा थारियो ने छै ओते बैठ खो सबटा खा जा जो एना के बैठ एना के चारू भर से बैठ ऐठ जबी कपार जरबी रामलाल का कपार खाइ लो। एहिमे खो दुनू टबा अरे नून छीट देलियो खो नून भात खो यला रामलाल के कपार में खेबल सहीटा वसे बड़ा के सैन दह फूक फूक के खाइ जो बुझली। तू एकरो खा दिया लड़ाइ नहि करिया दुनू के की करबै तरकारियो न भेल छै सदा भात के सैन दह नून में मिला दे आ खो रे तहु नून में मिला दे सदा भात के सैन दे। अखन तरकारी जे भेल रहतै तऽ दिया ता खाइतै न जो सहीटा कपार जरुआ से खो नूने भात खो लिखल तऽ रहबे खो जाइ छियै हम। प्रणाम गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। जो रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो सब नीक लगे तो प्लीज़ दर्शक बिन चैनल के सब्सक्राइब कर दियो और नया से नया वीडियो के नोटिफिकेशन यानी कि वीडियो के जानकारी आबि जाए तै हेतु सबसे पहले बेल आइकन के सेहो क्लिक कर दियो। और जो वीडियो नीक लगे तो लाइक तो बनै छै ने लाइक सेहो कर दियो। साथ ही ढेर सारा प्यार और संदेश सलाह और सलाह सुझाव प्रतिक्रिया में लिख कर कमेंट बॉक्स में जरूर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।